छौड़ीसँ तऽ बात करैके हमरो मोन करै छै, पर हम लाजसँ नहि करै छियै। लाजसँ नहि, इच्छा तऽ पूरा छै हमरा करियै, इच्छा पूरा छै, मोन पूरा छै। फिर मोबाइल उठबै छियै, नम्बर डायल करै छियै, तऽ फिर मोनमे आबि जाइ छै जे सारू की पूछि लेतै, नहि पूछि लेतै। एहि लिए हम छोड़ि दै छियै, नहि करै छियै। फिर हम जे छै, हम सख्त लौंडाके तरह जियै छी, सख्त लौंडा, सख्त लौंडा। वएह बात पर कोइ छोड़ी कहि दिए और कैसे हो, तखनी तऽ हम पिघलि जाइ छियै, तखनी हम पिघलि जाइ छी पूरा। हँ, तखनी कहतै ने 2-3 हजार टाका खर्चा करतै, चाय कॉफीमे खर्चा करै लए, तऽ हम करि देबै। अभी हम सोचि लेने छियै जे हम अपना बाबूके कहबै 2000 टाका बढ़ाके भेजै लए, शर्ट लैके छै। पर लेकिन कोइ हमरासँ बात करे तब ने हमरा ओकरा ऊपर ध्यान देबै। एहि लिए हम नहि करै छियै, बाते नहि कोइ करै छै।